जे अखनी जे है से अगहनी चढ़ल है बुझले हाँ धान तान काटऽ के है पूरा पूरी आ जन तकै छी जन नहि भेटैया ई अपने काटऽ पड़तै से बात न है अपने काटऽ पड़तै तऽ जेना कटबै काट लेकिन हमरा तऽ जाय पड़तौ कतऽ गाड़ी चलाबब ओते नहीं है जरूरी हमरा नहीं आवते ड्राइवर में देख अखनी अगहनी लागल हमरा धान तान कटबा के है दुइये दिन रुक जो आ सबटा चीज इम्हर समटा जाइए तब जाइए कनिया अकेले रहते घर में हम नहीं जाय देबो नौकरी वाला बात है नौकरी वाला बात है तोरा सन के ड्राइवर के गांव में भेटते रहा के भेटता अच्छा ले तू जेना कहबे तेना करबै नहीं जेबै लेकिन थया तो अपना पुतोह के ना मानदान करी हाँ मानदान करै छियै जेना कते हाथी घोड़ा उठा कऽ अनने मानदान करै छियै हम आ कहने कौआ सन के बोली के तू काग नहीं कही गे माय गे हाँ। कौआ सन के बोली के तू काग नहीं कही गे माय गे गे माय गे ओहो हमर कनिया के तू बात नहीं कही आ, बड़का रानी के बेटी अनने छै ना उठा कऽ जे बात नहीं कहबो रानी है जा ना कनिका पानि दह ना ये लैया जा दह पानि तानि दह बौआ रो हाँ तोरा कहै छियौ तो जखनी तखनी काम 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 करै छै माय एगो गे। शख तऽ हमरा पूरा के कथी माय कतऽ रह ओतऽ कहाँ कुछो है ओतऽ तऽ वही ना अंडी के गाछ है अंडी ए उ ना हम चले भुआ चली केना रह दै भुआ कुछो है सुन हाँ कलवा कथी देखी एगो मनोरथ तऽ पूरा भेल हाँ। घर में पुतहुआ भऽ गेल आब कुछो लऽ कऽ अयलै नहि अयलै हमरा से मतलब नहि है तऽ कनिका दिन घरमे रह हमरा पोता पोती दऽ दे तब कनि मन दोसर रंग के रहत कनिका काम टहल में जब फुर्सत रहैया तऽ टेंशन होइत कते रहत हर चीज ला तू हड़बड़ायल रहै छै देख आब हम निश्चिंत भऽ गेली घर में तोर पुतोह चलि एलो तोरा रेख देख करऽ वाली चलि एलो तोरा सेवा करऽ वाली चलि एलो आब हमनी फिकिर बड़ा कमाई हाँ नहीं हमरा है जरूरी नहीं है हमरा जरूरी जो कनिया के अपन लऽ जो आ रहतौ कनिया तऽ हमरा एगो बच्चा चाही पता पति रहत खेलेबै तेल कुर लगेबै जतबै पिचबै तू केना बात करलक जे माय दो तेरी जहिया भगवान देते होइबे करते तू बात अच्छा ठीक है कोनो बात नहीं घरे पर रह ए अपना सीट पे बैठू धक्का धुक्की नहीं करो बस में बड़ भीड़ है ए, पटना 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 मुजफ्फरपुर पटना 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 आयल जाओ आयल जाओ पैसेंजर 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 बैठा पैसेंजर है अपना सीट पे बैसू ना कथी धक्कम धुका करै छी ए भरा ला भरा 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 ए पछारी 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 जाओ पछारी जगह खाली है ए केना छी रे आर हमरे सीट जाय पड़ी है कतऽ छै हे अपना सीट पे बैसू ना बात नहीं बुझै छै धक्का धुक्का करी ना पेट्रोल पंप तेल भरबा के रे ए पेट्रोल पंप मत रोके ए 5 मिनट 5 मिनट 5 मिनट 5 मिनट झरो आदमी 5 मिनट उतरू 5 मिनट मात्र गाड़ी रोकता है जगह जगह 5 मिनट कर के जल्दी करूँ ए जल्दी कर के आओ ना 5 मिनट गाड़ी बेसी देर नहीं रोकते जाय हाँ? कोना ओते हल्ला करै छियै हल्ला हे भगवान हम कहाँ हल्ला कर छलियै सुतल छलियै तऽ किया ने गेलै हमर केना फूटल किस्मत ई ड्राइवर जोरे बियाह कऽ लेलियै सब दिन अहाँके अहाँके आदत बनि गेल हबा कथी भेलियै कोना एते किचरै छियै हमरा कुछो नहीं याद रही तो दिन के थाकल रहै छी ने से रातिमे सपना छलियै फेर आइ हँ यहाँ केना हमरा से टिकट मांगे छलै मुजफ्फरपुर पटना पटना मुजफ्फरपुर 5 मिनट अइला कहलू अहाँ से हम टिकट मांगे छलियै वही छी से एते बर्दाश्त करै छी कथी करू ई आदत से मजबूर छी हम हम परेशान भऽ गेल छी यहाँ से यहाँ सब दिन हमरा एतने करै छी काली हमर सोना मोना प्यारी सुत सुत आब नहि किछु रवि नहि नहि आब नहि बजब आराम से सुत दू जब इते जे हम बाजब ना हमरा नाक में ओड़ी कर देबै हम चुप भऽ जायब ना सुत जा घर रहल रहल हमरा नहीं निक लगे जाइ छी कनिका झरकल ही के देख केहन लगै है जाइ छी देखबै केहन करकिया झरकल ही के जलै नहीं या ठीबा हमरा तऽ सोहाइ नहीं केना एते सुंदर भऽ के ओहन के पसंद कर लेलकै से नहीं हमरा सुत अथी होइया कतऽ गेलियै कनिया कतऽ के नामो नहि जानै छी ये कनिया। हाँ, ये गोर लगै छी काकी। खुशी रहू। आउ ने, बैठू ने। केना छी आइ? ठीक छी, अहाँ केना छियै? हमहूँ ठीक छी। आइ कनिया, घरमे के के हबै? कै बहिन छियै? भाई कथी करी हब? अहाँ कथी जेठ छी कि छोट छियै? हमरा माय बाबू नहि है, हम सब दिनसँ मामा मामी लग रहै छी। मामा मामी लग रहै छियै? जहिया हम छोटे छलियै ने, तहिया बाबू आ माय गुजरि गेलै। भाय बहिन नहि है, हम अकेले छी। अकेले छियै, ओहि दुआरे हमर अठीबा जरे बियाह केलियै? नहि दुख नहि लगे, हम ओहने कहै छियौ, भने कऽ लेला। हमर दियादनी आ हमर ई अठीबा बड्ड बढ़िआँ है, बेटा सनके हमरा लग रही, मानै छी हम कते से। हाँ, से तऽ कहैत रहे अहाँ दिया। हाँ, हमरा दियादनियो सबमे बड्ड मेल आ झगड़ा नहि करब हमर दियादनीसँ, की नीक जाकी रहब सासु पुतोहु। होती माँ। आइ कनिया, हमर जाउ तऽ जरा केना मेल भऽ गेलियै? उ तऽ केहनो ड्राइवर है। ये कतहु जाय आबैत रहै छलियै ने, तऽ देखैत रहै छलियै गाड़ीमे, उएह हमरा पसन्द कऽ लेलकै, ताहिसँ बियाह कऽ लेलियै। ए ए ई बात। हाँ, तऽ ओहने कऽ के हमरा दुनू कोइ के होतै, लू जाइ छी कनिया की। होतै। कथी सब कहै छलौ? कथी सब कहै छलौ? कहाँ कुछो कहै छलै, पूछै छलैया से बाबू आ माय सब हब कि नहि। तऽ कहि देल हँ ने। हाँ। इहे काम है ओकर, ओ धोछी के बेटी हमरा फुटली एखने सोहाइया, केना कऽ हमरा दियादनी बनि गेलै कि जान गेलियै। आब तोरासँ सुनि लेलकै, भरि गाँव ढिढोरा पिटतै। तोरा कहने छलियै ने जे हमर गाँव ओहन नहि है। माय छिय, थोड़बे तोरा हम कोनो खराब बात सिखेबह? कोनो बात नहि केकरो कह। तोरा माय नहि है तऽ हम छिय माय ने। आँय, होतै, आब नहि केकरो कहबै। कोनो गाँवके, कोनो हमरा गाँवके कोनो मौगी आबै घरमे, ककरोसँ नहि बाजब। माथ माथ पर नुआ धेने रहत, घरमे नुका छै, नहि है बाजके। या आइ काल्हिके लुटनी मौगी सब तेहने रहै है जे एगो बात सुनला हजार गो बात गाँवमे अंडा सब बच्चा उड़ियाबऽ लागल। होतै माय, ओहन बात सब कहाँ पुछलक ये से। हम बुझलियै तोँ सीधा आदमी छ, लेकिन हमर गाँवके के केहन है से हम जनै छियै ने। साउस ननद लोकके खराब नहि कहै है, या तोरे बात सुनि कऽ भरि गाँवमे लोकके कहऽवला सब है। होतै, आब कोइ इतने तऽ पूछतै तऽ नहि कहबै किछो। होतै, ठीक है। बाहर भीतर लगतो तऽ कहि दिहा, जखन झोला अन्हारी होइ है ने तब रोड पर लऽ जेब। हमरा की कहै छै, केहन चीज एगो टॉयलेटके लागी ओहो तेहन हमर सबके गाँवमे चलै है, नेतवा आर खा लै है आ नहि दैए छियै नग अथीके कथी कहै, कथी कहै, आधार कार्डके फोटो कॉपी सब दऽ आयल छियै आ ढौआ देतै तऽ एगो अङ्गने ने बना देब, बुझला? होतै माँ। जा, कनिया बहुरिया घरमे है। हम सब रही तै जमानामे नहि कुछो होइ तऽ साइड चलि जाय, आ आइयो काल्हिके जमानामे नहि टॉयलेट घर नहि है, नहि नीमन घर के भगवान देने है। भऽ गेली नेताके अबै है बात अतै भोट मांगला तऽ बढ़नीसँ नहि झटली तऽ फेर हमर नाम नहि ओहिना लोक बदनाम कयने है हमरा। केना अइ अहाँके निमन लगिए? हाँ, बड़ नीक लगी है। माय अहाँके मानदान करे कि नहि? हम कहने छली ना, हमर माय बहुते नीक है के, ऊपर से कनिका झनका है, पिता है, लेकिन अंदर से मन के बहुत साफ आदमी है। हाँ, हमरा माय बड मानी, कुछो नहीं कहैत रही हमरा। खाली माय के दिल जीत के रहम, तब देखियौ अहीं के राज रहते। हम टाइम टाइम पर तऽ चलि अबै छी, मात्र हम एकटा दुखित रहै छी। कैला, कथी भेल? जे काम पर जाइ छी ने तऽ स्टेयरिंग रही हाथ पर, लेकिन दिमाग दिल रही अहाँ पर। तऽ हमरो लऽ चलू ने। कैला, अहाँ खलासी बन जेबी की? कहबै तऽ बनि जेबै, ओहो कोनो बड़का बात है? काश अहाँ स्टेयरिंग रहती, हमर हाथ हमेशा रहती। गे माय गे, केहन बात बजै छियै। जाइके मन नहि करे, सब्जी छलै, फोन केने आबऽ पड़तै। तब कमेबै नहि तऽ खैबै कथी? प्यारसँ तऽ पेट नहि भरतै। बड़ ध्यान दिअ लगली कमाए पर। जानू, हमरा नहि जाइके मन करी। तऽ नहि जाउ ने, हम कहाँ कहै छी अहाँके जाय। दिन के केना चिपका चिपकी करी है, नया कनिया ही लगल रहू। ए भौजी, जेना अहाँके बियाह भेल रहे तऽ भैया छोड़ि देने रहे। चुप, अहूँ ने मजाक करै छी खाली करैत, जाउ ने। तऽ अहाँ मजाक करी तऽ कोनो भारी बात नहि, हम कथी लए लागि गेल। हे भगवान, जाउ न लबका कनिया तऽ कथी अहीं बतियेबै खाली? हे। हमरा सबके तऽ मौका दियौ कनि। बतियाउ बतियाउ। बैसू ने दीदी। हाँ, बतियाउ। आब नया कनिया तऽ कनिका बतियेबी नहि तऽ केना होती नहि कनिया? भौजी, भैया कहिया आयत? आय आय, काम धाम नहि करतै।